रामलाल ई छोड़ा कतऽ गेलो या आ कतऽ गेलै से तू बुझही ने कतऽ वाली गे एकरा तऽ तू सब चीज बेच बिकिन के जे छै से आब एकरा कलेक्टर बनतो कि डीआईजी बनतो कि सीबीआई बनतो कि की बनतो हमरा थाहे नहि भेटै छै भगवान कतऽ गेलै कह ने ई घरो नहि आबै छै ककरो कहि के जाइ छै कतऽ गेलै कहै छै हमर बेटा बाप रे बड़का आदमी बनतै मेघ बरबैत आदमी बनतै बने दे तब जे छै से धन सम्पत्तिके बर्बाद करैत रहतौ रे एकरा पाछा तऽ हम 10 लाख टका बर्बाद हेबे हेबे हैया हैया जेना लगै छै सी डी ओ रह की बोला तोरा हो ई हे देखी कतऽ गेल रही ई सब के छी दुंडा छोड़ा हेलो ई दुनू ई दुनू आ रहा हमर है। चला छियै ठीक चला चल तब की बॉस के साथ आ आए तू गुरु छी हाँ ठीक कथी के गुरु दुनू भक्त छियै हमर बापा कमेलहा पैर लगल छौ बापा कमेलहा उड़ा ले उड़ा ले बैठिए बैठिए तोरा बुझल छौ तू ककरा से गप करै छी मैं हाँ हे बाप रे बाप ककरा से गप करै छी स्टार गायक से गप करै छी स्टार गायक से तब कहै छै स्टार गायक से गप हाँ तऽ करै छी। छियै ने स्टार गायक तब ने बॉडीगार्ड रखना छै बिल्टुआ स्टार गायक छी बिल्टुआ अहू सबके तोही हेलो? तलब चिरै Yes, छी yes, I will, I will come तब in. की सुन ने हम जे कहै लए एलियौ है This is not a matter, नहि boss. चुप हमरा कते हमरा सामना में फोन करबा Sir, अब क्या ने कीप गेलियै साइलेंट sir, musical हमरे ने director. बाजऽ दै छै कहै छै से सुभाष क्या ने गेलियै कहियै कीप साइलेंट ककरा कहियै कीप हेलो? साइलेंट कहै छै हाँ, चुप हाँ, हाँ, रहै थोड़ी लए देर बाद बात फोन करब, एलै थोड़ी देर बाद से कहै छै देखो थोड़ी देर बाद अभी फोन कतऽ कतऽ ई बात करै मैं छै सुन ने हम जे कहै छियौ भैया तऽ किछु केलकौ नहि सब दिन तोरा बकरी चरबेलकौ वएह माल जालमे लागल छै आ हम सपना देखबै छियौ हवाई जहाजसँ घुमेबो ओ बड़का मकानमे रखबो ओ BMW कार पर घुमेबो तऽ तोरा छौ अर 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 करमे बकरी तोरा संगे बाप के एकटा बैलगाड़ी छौ ओके, ओके। एरोप्लेन में घुरबै छी छौ एकटा अरे। बैलगाड़ी हमरा दुआर पर एकटा बैलगाड़ी के तऽ ओकर हमरा छेबे नहि केलै Just hold, hold, hold. अरे प्लेन पर हम जेबै छै हमरा क्षमता अरे तऽ वएह लए ने हम छियौ हम करबै ने की बाजै छै ई कोन हम सा करबै। तोही तोही सुनी बेटा चे बड़ा चाची, 50 लाख के टर्न ओवर रहते महीना में 50 लाख सबके रुपया तऽ के। हमरा थाहे ने पाबै छै तू की देखने कहै छी छै 50 लाख तोरा तऽ बनल है जा काल्हे के साइन केलखिन 1 करोड़ के टर्न ओवर छलै 50 लाख रुपया अखन 50 लाख रुपया बम्बई गेला बाद एकरे सेटा मुँह मे गसरै छै हम नहि किछो जानै छियै तोही बुझ माय एना छै ने सुनी तू हमर गप सुनी तोहर भैया गप तऽ हमरा सोहेबे ने भैया तऽ किछु केलको ने वएह पानक दोकान चलबैत रहलो आ तू हेलो। बकरी के अर अर करैत रहला सब अरे दिन। तऽ हमरा बकरी छै दुआर पर चारि थान माल छै चारि थान वएह ओहि सब बकरी। चरेबै ने वएह बकरी बेच बेच देल गलत है मुंह पर नहीं, लाली नहीं, छौ सरकार- हई जे कोट पैंट देखै नहीं छी नहीं स्टेज हे शो तू शांत रह नहीं नहीं सरकार एकटा छौड़ा के हम ए, कलर फोन बंद संग के कर। दशा हमरा रामलाल के एकटा देह में कपड़ा नहि पुंगै छै भैया के शेष हम कहाँ बनि गेल भैया के हम सूट खरीद देबै ब्लैकबेरी के सूट खरीद देबै नहि चाहिए हमरा ब्लैकबेरी के हम खरीदै छै। यहाँ ठीक छै बोल देखी हमरा सूट आ बम्बई बूट। हमरा बम्बई जेबाक है बम्बई में हमरा बड़का गायक बनबाक है टका मे रे तू जान आ हमरा जे छौ किछु नहि अगर एहन छौ तऽ हमर हिस्सा के जमीन बेच दे हिस्सा के जमीन हाँ जमीन के तो तू बाते न बोले को भी किया बम्बई जाबे आ बनारस अरे जाबे कथी के लंदन कन्फ्यूज की जाबे छी रे? तो जो अपन कथी के कमे कन्फ्यूज की छी रे? अरे नहीं, नहीं, प्लेन नहीं, पर अखन चढ़िए हमरा नहीं छै ओकर हमरा जमीन हिस्सा बेच दे आ नहि होइ छौ नहि पाइ पुरतौ हमरा तऽ हम भैयो वाला जमीन हिस्सा लेबू एकरो हिस्सा बेचबी हाँ। अपनो हिस्सा बेचबी हाँ। हमरो जीविका बेच के आ सबटा बेच के और हम प्लेन पर भैया के चढ़ दऽ के देबै बम्बई जेबी अरे सुन तऽ मैथिली गाना है छौ गावल जे हाँ। बम्बई जेबी हाँ होइ छै कोन गाना सुनबियौ भगवती के की प्रेम वाला की कोन गाना एकटा सुनबियौ गाबी दऽ मैथिली के गाना कहाँ है छौ आब सुना देबो तऽ जाय देबही ने भैया के सब गाना होइ छै की बात करै छी चाची अहाँ की हे बोलै छै ई रे दिमाग गरम कए देलक बिल्टुआ सब रे परसू दरभंगा में 20 लाख में प्रोजेक्ट बुक भेले ए, हन ई खाय पिए छै ई सब एकरा जरब ई सब दुनू टा बात तब एकरा पार्टी में छै मुंह में देखै छी मैं कथी खेने छै रसगुल्ला आ ई गायक बनतो ई गायक बने वाला छै, ऐसे शिकार गला भूखा साफ होइ छै बक। गला साफ होइ छै हे चाची हमरा घर में आला हा बिगाड़े ले सब टा बात कंठ साफ करे वाला चीज छियै। हाँ, एहिमे कौन गायक साफ बनै करेला? छै। हाँ। बम्बई में जाके गायक बनबै। एरोप्लेन से भैया लऽ जेता शिखर अहाँके। गुटका ले लेने छै, गसरै छै। बम्बई में जाके ई गायक शिखर बनतै। गुटका खा के एकरा बेइज्जती नहि, रजनीगंधा तुलसी छियै, एकरा शिखर गुटका कहि के बेइज्जती नहि करही। की कहबै एकरा रे, ई नहि रखतै। स्टार आदमी से गप करै छी। तू हमरा दए देबही कि नहि? जमीन हिस्सा देबही कि नहि हमरा? गायक बता ले, बनबाक एकटा छै। गीत गाबी त, गाबी त। हाँ, सुना दै छियौ। सुना। कने हंस क कहू, हाँ, कने कैस क कहू, हाँ, अब बता दियो ने सबके बेकार डरै छी। ई जानै छी, हमरा ओते चम्पति नहि छै जब तोरा बम्बई पठेबा, लंदन, अमेरिका आ तऽ पठेबा। तोरा संपत्ति हम कहाँ मांगै छी? हम अपन हिस्सा मांगै छी। कंगाल बनबै के ई कंगाल गीत बनबै लए ई छी। भीड़ चाची गेलै। अहाँ से नहि मांगैया ने भैया। है, तू के छी एकरा करे? है, देखै छी पार्टनर सब केहन केहन है, रखने मैं छै। मैं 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 तखन से कहै छियौ, तखन तऽ बुढ़िया हमर जमीन जे हमर हिस्सा छै से हमर दे। एकोटा जमीन नहि देबो, नहि बेचबो। जबी तऽ अपना पावर से कोर्ट में अपना- केस कऽ देबो हम। हाँ, जो अपना पावर टावर से बम्बई जो की बना रे, रहा। ओही खातिर पड़े गायक बने। से करेला मैं सर से नहीं उलझियो, सर बहुत हाई प्रोफाइल आदमी। तोरो फरिया हिस्सा हम लेता। जमीन तोरो हिस्सा चाही हमरा। तोरा हम पाइ घुरा देबो सूद सहित। हम एने घुरबै छी, हम अरे। अपने माटि पानि पर ठीक छी, हम एना एने सुन, बम्बई जेबा। एना ई ठीक है वाला नहि छै, बुझली? तो स्थिर रह। एकटा बेदरा के केहन दशा बगैया हमरा घर में हैं, देखै छी? हाँ, देखी ने। सब दिन अरे बकरी जाइ चरेती छौ मामा मैं लग मैं कहबो। करती, सब दिन बकरी चरेती मैं मैं करती। जाइ छौ हमर मामा ले, के लाबै लए। ले, ई ठीक नहि हेतौ। संगीत बना वाला गीत गाबी त। कहि तऽ गाबै लए। गाबी ने। लुरि कुछो का लुरि छै, कुछो का कोट पेंट लगेला से या जूता हाँ, कुर्ता। सुना दिया शास्त्रीय संगीत तऽ तहन दबाक ने तू अपन हिस्सा। सुनबी ने तू पहिने, क्या गीत ना लगतो अपन त ना। हिस्सा चुप रह। क्या छै? चुप रह। पूछो न कैसे मैंने रैन निभाई। एहिमे गायक बनतै बम्बई में जाकऽ, एक चमेटा देतै बम्बई में। हम नहीं रह एकरा, एकरा जर में हम नहीं रहबो, हमरा भीन कह दे एकरा से। ए, तोरा भीन का है, सुना। हेरे, 20 लाख आ 30 एकटा लाख के हम नहीं बिगाड़ लेबै। ली जो हमरा ठीनसँ, जो। हम नहीं लेबै 20 लाख आ 30 निकल लाख। हमरा ठीनसँ। ए तऽ हमरा ओहो काज करल अबै छै बुढ़िया। हम अब मूड बना के आयल छियौ, मूड नहि बिगाड़। टांग हाथ तोड़ि ताड़ि देबै टांग ओकरा। हाथ तोड़ि देबो दुनू। ओए, तोड़ देबी? मामा के फोन करै छौ, हड्डी फोन गुड्डी करै तोड़ छियै। देबौ मामा के तोरा। फोन करबी बाद में। पकड़ धरो। अरे, ये मारी दे। अरे, हीरो बनता है। तू बॉडीगार्ड रखले छै, हमरा मारेला, खून करेला तू। करता है। हाँ? तू खून करेला बॉडीगार्ड। अरे चल त मामा लग, चल त, चल। अबे मैं के दे दे एकरा, फाट गए कुनिया के। आइए देखो। पाइ देबही कि नहि? नहीं देबो। बच्चा फाट मारेंगे, सुता देंगे। ए, पाइ नहि दै छौ तऽ बुढ़िया के मार। बुढ़िया के मार। बुढ़िया के मार। बुढ़िया के नी- अरे मार डाल बाबा। अरे दे दे। हंसिए देबो। देबे देबे देबे। हंसिए दब हीरो बने छल हंसिए हीरो बने। हमसे कहै छियनि पाइ देबै, पाइ देबै। स्टार गायक छियै हमसे, बुझले नहि छै। तोड़िए देबा कुर्सिए से। जो लिखंदर आरू करे, लिखंदर आरू के दे देबो रे। पाइ दहक ने। ओ की जन्मलो ई, आब नहीं रहतो संपत्ति हमरे। कोई जरिए मैं के सब चीज बेच के पढ़े लिखल बड़का आदमी बन। दूटा बॉडीगार्ड लगा आवे जो खून करेला हमरा या तोरा। जते छूट दे देते हैं जितना ही मन मारने लगा इसको। जो तोरा के जो लिखंदर आरू के दे देबो, मैं से छाप नीक लगा से देबो। बोल रहे थे कि 20 लाख रुपया देंगे प्रति महीना। अब जा रोड पे बाबा, मांगो भीख। भीख मांगो तुम। तुमको तुमको पैसा लिखले नहीं है, तुम पैसा नहीं लिखेगा। तो संपत्ति का लुटे आदत करते। जाके एक पुलिस आदमी थाना। रे। ए, बुढ़िया के पकड़ के रख पुलिस। ए, ए, बंद कर घर में, बंद कर। जब पुलिस बुढ़िया के घर में बंद कर। मैं बंद कर बुढ़िया के। रे बेईमान माँ। बंद करो। अरे ई खातिर तोरा मैं एते पैसा देलको पढ़े लिखे तोरा ला। जखन हम प्रेम से कहलियौ बस हीरो बनी करके इसको भी मारेंगे जे चार पाँच। तू हमरा आइ छोड़ दे। तोरा जहन हम प्रेम से कहलियौ तोरा सुई सहित हम पाइ दऽ देबऽ तऽ तू हमरा गायक, तू की चाहै छ हम तोरे जुका बकरी चरबैत रहू? आ ई सूट तीन बूट लगा सौ कऽ आ बम्बई में जे ने हाईलाइट भेली तब तऽ सब संपत्ति बुड़ जेतौ ना। बम्बई में के ने हाईलाइट हेबै? हमरा बम्बई में बड़का बड़का लोक सब बजबै छै गबै लए। बाड़ी के पटुआ तीत छियै हम। अरे तोरा लए बौआ। किछु नहि अबै छियै। अरे बुआ, अपन संपत्ति नहीं बेच रे, अपना हिम्मत से जो, अपना पागल हो कला गया से है। जो। पागल हो, ठीक हो तू गया। हमरा पागल हो पाइ गया। देबह कि शिक्षा हाँ, देबह? जल्दी। जमीन जमीन देबहक अपन बाजऽ, आ नहि तऽ फेर हमर दुनू तैयार छै। अपन बाप माय के संपत्ति आर जला नहीं बेच रे बौआ रे। ई भाषण ज्यादा दै छै। इसको भी बंद कर। अरे तू हमर छोड़ बाप दे। र र र र देबे। हाँ, देतै। दुनिया फैक्ट में बोल रहे। चलो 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 चलो, साइन करो, चलो उठो उठो, साइन करो, चलो, उठो, पकड़ चलो, चलो, चलो। अरे बर्बाद भए जेबी रे। बर्बाद भऽ जेबै कि तू बर्बाद हेबक से? चल। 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 करो साइन, चलो। देखली केना लेल जाइ छै? हाँ, देखलिए। ट्रेनिंग भेट गेलौ ने? हाँ, देख लेलिए बॉस। भेट गेलौ ने? एहिमे से 10 लाख देबो तोरा, 10 लाख देबो तोरा, आ बाकी जे 30 लाख रहतै हमरा, ताहिसँ एक महीना ऐश करबै, आ अहिना माय के आ भाय के आ कनि जे रहै कमजोर तऽ अहिना दबायल जाइ छै। बुझली कि नहि? हाँ, बुझ गेलिए एकदम बॉस। अहीं के चरण कमल पर तऽ चले के छै। बस। होटल बुक करबाक छै, चलू। बस, आ तकर चलू ने। हाँ, चल। चल, चल। चल। बुक छै ना? एह, भाइरो, अखन तऽ जमीने बेचबेलियै। कह ना। अखन तऽ डीह डाबर बचले छै। हाँ, रो सब देखैत रही ना। ओहो 5 करोड़ के डीह डाबर छै। हुनका अखन तऽ आगे बढ़िया पीछा से ऐश करे के छै। एनाहिते आगे पीछा करैत रहे के छै। कथी कमाइ खटाइ के कथी छै? कमाइ के छैहे नहि। जते बैंक बैलेंस हेतै सब टिप ले के छै ना। हाँ, चल अपना हिनका दुनू सबके तऽ कोन छै, जा दियौ ना। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल रामलाल कॉमेडी। हाँ दर्शक बिन, जो अहाँ सबके रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो नीक लागैया तो एहि चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, बेल आइकन के सेहो क्लिक कऽ दियौ, ताकि नया से नया वीडियो के जानकारी सबसे पहिने अपने सबके समक्ष में आ जाए। साथ ही वीडियो के लाइक करी, कमेंट तऽ बिल्कुल करनाइ नहीं बिसरब। कमेंट करू और कमेंट में ढेर सारा प्यार लिख कर पठाबी और वीडियो के सक दो शेयर करी। धन्यवाद।